नमस्कार। ई वीडियो फुटेज एखन अपने सब घोघरडीहा स्टेशनसँ देख रहल छी। झंझारपुर निर्मली रेलखंड पर घोघरडीहा स्टेशनसँ बनाओल गेल ई वीडियो फुटेज अहाँ सबके सी आर एस जे आगू आबैवला समयमे होइवला छै एहि स्टेशन पर ओकर विस्तृत जानकारी देत। अगर अहाँ हमरा यूट्यूब चैनलपर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लिअ आओर अगर फेसबुकपर देख रहल छी तऽ फेसबुक पेजके लाइक सेहो कऽ ली। चूँकि जे भी मिथिला क्षेत्रसँ खबर हमरा तक अबैए ओहि खबरके हम मैथिली भाषामे अहाँ तक पहुँचाबैके कोशिश करै छी। एक जनवरी नया सालके आगमन भऽ रहल छै तऽ किछु नया करैके हम सेहो कोशिश करब आओर अपने सबके समक्ष प्रस्तुत जरूर करब ओहि चीजके। हम एखन लगातार हम अपना चैनलपर विगत कई दिनसँ काफी लम्बा समयसँ झंझारपुर निर्मली रेलखण्ड कहल जाय या फिर दरभंगा सहरसा रेलखण्ड, एहि रेलखण्डके हम लगातार अहाँ सबके वीडियो देखाबैके कोशिश केलहुँ हन। एहि रूटमे हरेक गतिविधिके, हरेक परिवर्तनके, छोट छोट चीजसँ लऽ कऽ आओर पैघ पैघ चीज तक सब किछु बारीकीसँ देखबैके कोशिश केलहुँ हन। अगर अहाँ पिछला वीडियो सब एहि रेलखण्डके नहि देख सकल छियै तऽ हमरा चैनलपर उपलब्ध छै। अहाँ डिस्क्रिप्शनमे जाइयौ या फिर प्लेलिस्टमे चलि जाउ, ओहिठामसँ अहाँ जे भी वीडियो छै, छोटसँ छोट वीडियो आओर पैघसँ पैघ सारा चीज अहाँ जे छै से हमर चैनलपर देख सकै छी। तऽ ई वीडियो फुटेज अहाँ देख सकै छियै। आगू आबैवला 24 तारीखके जे छै से सी आर एस निरीक्षण होइवला छै एहि रेलखण्डके। तमुरिया तक हालाँकि सी आर एस भेल छै, तमुरियासँ लऽ कऽ निर्मली तक आओर निर्मलीसँ लऽ कऽ आसनपुर कुफा, ई लगभग अहाँके जे रेलखण्ड छै इस एहि रेलखण्डपर सी आर एस हैत आओर सी आर एस के बाद फेर किछु दिनके बाद एकर सर्टिफिकेट इशू हेतै, ओकर बाद एहि रेलखण्डपर ट्रेनके परिचालन हैत। ताहि हेतु जे छै से 24 तारीखके एकटा डेट निर्धारित कयल गेल हन, जकर जानकारी हमरा तक आयल आओर हम अपना संवाददाता बिरजू ठाकुरके मददसँ ई वीडियो अपने सब तक पहुँचाबैके कोशिश केलहुँ हन। तऽ ई घोघरडीहामे देख सकै छियै जे सिग्नलके जे वर्क छै से कम्प्लीट कऽ लेल गेल हन। हालाँकि एहि रेलखण्डपर आब किछु भाग एहन छै जतऽ सिग्नलके वर्क नहि भेल छै, जे अहाँके बहुत जल्द भऽ जेतै। आओर चूँकि 24 तारीख निर्धारित कयल गेल हन समय, तऽ ओहिसँ पहिले हमरा अनुमान यऽ जे ई सब सारा चीज जे भी बचल वर्क सब छै सबटा कऽ लेल जायत। तऽ ई घोघरडीहासँ अपने एखन ई वीडियो फुटेज देखलहुँ हन जे घोघरडीहा स्टेशनपर की केना परिवर्तन चलि रहल छै, की केना एतऽ वर्क चलि रहल छै। शुरूसँ अन्त तक घोघरडीहा स्टेशनके लगातार वीडियो अपने तक हम पहुँचाबैके कोशिश केलहुँ हन। सङ्गहि झंझारपुर स्टेशनपर सेहो सिग्नलके वर्क भऽ गेल, निर्मली स्टेशनमे सेहो वर्क भऽ गेल, जकर वीडियो निर्मलीवला हम अहाँ तक बहुत जल्द लऽ कऽ अबैके कोशिश करब। तऽ ईसब वर्क भऽ रहल छै जे सी आर एस के मदद करतै आओर पदाधिकारीके सेहो मदद करतै जे जल्दसँ जल्द ओ ट्रेनके परिचालन सुदृढ़ तरीकासँ एहि रेलखण्डपर कऽ सकथिन। जुड़ल रहू स्टार मिथिला न्यूजसँ। बहुत जल्द हम एहि रेलखण्डके, एहि भूभागके हम अलग एकटा वीडियो फेर अहाँ तक लऽ कऽ अबैके कोशिश करब आओर अपन कमेन्ट जरूर करब जे अहाँके ई वीडियो केहन लागल जे मैथिली भाषामे हम अपने तक पहुँचबैके कोशिश केलहुँ हँ। धन्यवाद। अहाँ सब देख रहल छलहुँ एखन स्टार मिथिला।